कुनिया, कोहबर में कनिया, कोहबर में जखने देखलो कनिया, भेलो पेट कुनिया, कोहबर में जखने देखलो कनिया, भेलो पेट कुनिया। कनिया जे खाना पकबै, हलवा पूरी मेवा बनबै, कनिया जे खाना पकबै, हलवा पूरी मेवा बनबै, चटनी पीसैया छूछे धनिया, कोहबर में कनिया, चटनी पीसैया छूछे धनिया, कोहबर में कनिया, कोहबर में जखनी देखलो कनिया, भेलो पेट कुनिया। बाबूजी टाका लेलकै, दुल्हा के डाका देलकै, बाबूजी टाका लेलकै, दुल्हा के डाका देलकै, अखनी मारै छी हम घुस दुनिया, कोहबर में कनिया, अखनी मारै छी हम घुस दुनिया, कोहबर में कनिया, कोहबर में जखनी देखलो कनिया, भेलो पेट दुनिया, कोहबर में जखनी देखलो कनिया, भेलो। हयो घर में चेन घरवारी हयो, दुआर पर मेहमान थू थू न रगड़ैया, हयो चेन घरवारी। आय के मेहमान आयल बहुत दिन पर, अयो अपने मुंह नहीं रगड़ू, आओ इम्हर भीतर आओ भीतर। घरे ढुक जाओ। हाँ हाँ घरे आओ, कोनो बात न छे। लियो हम घरे ढुकै छी। ऐ घर में ढुकियो, गेट खुगल छे, भीतर आओ। गेट खोल के हमरा से भेंट करू ना। हाँ हाँ हम छी, अहाँके चिन्हलियै हमरा? अपने कहाँ रहै छी, कहाँ भेल घर? हमर घर कहाँ रहै छी अपने? हम नगर उजरात। अपने के नाम? हमर नाम, हमर नाम छी नक्खू ठाकुर। ओ समधी साहब। ओहो ओ समधी साहब मिलान। सब दिन, सब दिन हमारा कमरे रहि गेलियै। बहुत दिन हम भेटलियै, आगू से मिलान केलू आ पाछू से मिलाठ केलू। लिअ ठीक छै, अहें जीत जाओ। अब हाथों में हाथ मिला लिअ। बिल्कुल चरित्र हमर समधी के खराबे छै, एकोटा चरित्र ठीक नहीं। ई नमस्कार केली, कोन नमस्कार? कोन नमस्कार छी? कार्तिक महीना कुत्ता के देखने रही नमस्कार। महारानी, महारानी जी,